की बात छै रे? के लड़लै? आइ हमरा बहुत मन करि रहल हम दोस्त से मिलैके, से जतियै हम अपना दोस्त से मिले से। जनवरी रे, जनवरी। हाँ जी मालिक। अरे जनवरी, हमरा बहुत आइ मन करि रहलै हन हमरा दोस्त से मिलैके। चलतियै हम अपना दोस्त से मिलै लए, बहुत दिन भए गेल। चलू ने मालिक। चल ने, मिलै लए जाइ छियै। चलू। चल फरवरी। मालिक, यहाँ कैसन दोस्त यऽ जकरासँ मिलै लए अहाँ बेताब भेल छी? बड़ी ई हमर बचपनके दोस्त छथिन। हिनका बाबा से हमरा बाबाके दुनू दोस्ती रहै, आ हमरा पिताजी से हिनका पिताजीके दोस्ती रहै, और हमरा हिनका से दोस्ती छनि। अच्छा अच्छा मालिक, ई बात छै, तऽ चलू। दोस्त, की समाचार छै? बहुत बढ़िया छै दोस्त। बैठू बैठू बैठू। जनवरी। जी मालिक। फरवरी। हाँ जी मालिक। तू दुनू बुआ तनी साइड में जो, हमरा कुछ पर्सनल बात करै छै दोस्त से। ठीक। जो दोस्त, ई दोस्ती हमरा बाबा से लए के आ हमरा तक छै, तऽ किया नहीं दोस्ती के हम रिश्ता में बदलि दिए? मानि लिअ कि हमरा पास एगो लड़का छै और अहाँके पास एगो लड़की रहते रहे, दुनूके बियाह करा देल जेतै रहे, फिर ई दोस्ती रिश्तामे बदलि जेतै रहे, फिर युगो युगो तक दोस्ती चलते रहते रहे। दोस्त, अहाँ तऽ हमर मुँहके बाते छीन लेलियै। हाँ, किया नहीं दोस्तीके हम रिश्तेदारीमे बदलि दिए? मानि लिअ कि हमरा पास एक लड़की रहते रहे, तऽ अहाँ सगुन कथी कथी लतियै रहे? देखियौ, दहेजके हम खिलाफ छियै, लेकिन गाँवमे हमर प्रतिष्ठा छै, इएह खातिर लए ज्यादा कुछ तऽ नहि, 40 लाख रुपया और पूरे गाँवके कपड़ा, 4 पिकअप लड्डू, 4 पिकअप केला, ई सब हमर सगुन होत। मानि लिअ कि हम दए देलियै, मानि लिअ कि हम लए लेलियै, तऽ बारात लए के आबू। मानि लिअ कि हम बारातो लए के चलि, मानि लिअ कि गलसेदाई भी भए गेलै, लेकिन लड़का कहैया कि एगो रंगीन टीवी हम लेबै, अगर रंगीन टीवी नहि देतै तऽ हम बियाह नहि करबै। एक बार जे भए गेल से भए गेल, आब किछु नहि होयवला यऽ। अगर रंगीन टीवी नहि देबै, सब बारात वापस भए जायत, एको बारात नहि घुरि के जा सकैया। नहि देबै रंगीन टीवी तऽ बारात घुरबे करतै, घुरबे करतै, घुरबे करतै, घुरतै। की कहलियै? बारात घुरि जेतै? बारात कोना घुरतै? बारात नहि देबै रंगीन टीवी तऽ बारात घुरबे करतै, घुरबे करतै, घुरबे करतै, घुरतै। की बात छियै रे? किया तोर लड़े झगड़े छै रे? हैं, बोल, की बात छियै रे? की बात छियै रे? की बात छियै रे? के लड़लै? के लड़े छै रे? बोल तो, की बात छियै? मुखिया जी। बोल बोल, जल्दी बोल, की बात? मुखिया जी, ई कहै छै कि बारात हम वापस लए के चलि जायब। किया बारात वापस लए के जेतै? ओ कहै छै, एते बात जब भए गेलै, ओकर बाद कहै छै, आब रंगीन टीवी लेबै, हमर बेटा लेत तऽ ओकर बादे मे बियाह होत, आ रंगीन टीवी नहि लेबै तऽ बियाहे नहि होत, से सब कहै छै। केकर लड़का छियौ, केकर लड़की छियौ, जल्दी बता। हम हमर लड़की है आ हिनकर लड़का है। की सब बात भेलै? बात ई भेल रहे मुखिया जी, 40 लाख रुपया आ 4 ट्रक लड्डू आ 4 ट्रक केला, ई सब हमरा सगुन में रहे, एना बात भेल। आ ओकर बाद में ई की कहै छै से आब कहै छथिन ऊपर से, हम एगो रंगीन टीवी लेबै तऽ बियाह करबै आ नहि तऽ बियाह नहि करबै। हँ रे, ठीके बात छियै। सही बात छै मुखिया जी। ओ चारि ओ सगुन मे देली? हाँ। आ तकर बाद तिलक मे? 40 लाख रुपया रहे, एगो चारि चक्का गाड़ी तिलक में। आब रंगीन टीवी खातिर बारात घुरबै? हाँ, मुखिया जी। देखियौ दोस्त, अपना दुनू ख्वाबे में झगड़ा केलहुँ। अभी तक कोनो बेटा बेटी भेलो नहि छै, झूठो आपस में मारि भी खा लेबै। ठीक, तऽ एहन काम करू कि अपना दुनू आदमी फिर से जैसन दोस्त रहिए वैसन दोस्त बनि जाओ। ठीक, मुखिया जी के बीच में कथी लानबै आब? ठीक है दोस्तों, तो आप वीडियो को एंड करते हैं। चैनल पे नए हैं तो प्लीज़ मेरे चैनल को फॉलो कर लें और दोस्तों के पास शेयर जरूर कर दें और कमेंट में ज़रूर बताएं कि कैसा लगा आपको वीडियो। तो लाइक करके पूरा गर्दा उड़ा दें। तो मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय और राम राम।